प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा उपस्थित छी आजुक एकटा विशेष खबर के संग। और अपने सबके पता है जे प्रवासी जे मजदूर सब छलथि ओ सब घर वापसी भऽ रहल छनि सबके, और ताहि बीच हुनका सबके रहैके की कोना व्यवस्था छै से हमरा सब आइ जानऽ चाहब, बुझऽ चाहब। हमरा सब संगे आइ उपस्थित छथि भारतीय जनता पार्टी के किसान मोर्चा के जिला महामंत्री संतोष झा जी। हुनका से हम सब गपशप करब। संतोष झा जी, स्वागत अछि अपने के मिथिला 24/7 पर। जी नमस्कार। संतोष झा जी, जानऽ चाहब जे प्रवासी जे मजदूर सब छलथि, जे बिहार से आन राज्य में फसल छलथि सब छलथि, तऽ हुनका सबके घर वापसी भऽ रहल छनि, ताहिके लेल जे पंचायत स्तरीय की व्यवस्था सब छै? पंचायत स्तरीय व्यवस्था ई अइ जे हमरा सबके मध्य विद्यालय पर क्वारेंटाइन सेंटर बनायल गेल अछि। एहिठाम एकटा उप स्वास्थ्य केंद्र अछि, ताहिठाम सेहो क्वारेंटाइन सेंटर बनायल गेल अछि। लेकिन हमरा सभक कोशिश अइ जे जे केओ आबथि बाहरसँ, जे केओ आबि रहल छथि, ओ चूँकि मधेपुरमे नीक व्यवस्था छै ताहि दुआरे ओहिठाम हुनका सबके रोकल जाय, जाहिसँ कि गाममे एहि संक्रमणके कोनो प्रभाव नहि पड़ै। संतोष झा जी, जान चाहब जे बाथ पंचायत के कतेक मजदूर अखन तक जे छै से बाहर से आयल हँ? एखन तत्काल परसू जे छै से 11टा मजदूर एहिठाम अयलाह हँ, जाहिमे सँ 6टा सदाइ छथि, 4टा मुस्लिम टोलासँ छथि, 1टा मंडल छथि। टोटल 11 गोटा अयलाह हँ। हुनका सबके हमसब मधेपुरमे कॉलेज परमे, HPS college परमे सुव्यवस्थित ढङ्गसँ व्यवस्था करबेलहुँ मुखिया जीके सहयोगसँ और ओहिठामके अधिकारीके सहयोगसँ से हुनका सबके व्यवस्था कयल गेल अछि। जानै चाहब जे कोन कोन राज्यसँ जे छै एतऽ अयलथि हँ, ताहिमे जे जेनाकि बेसी संख्यामे जतऽ बेसी त्राही छै कोरोना वायरसके प्रकोप, मुम्बई, महाराष्ट्र, गुजरात, एहि सबमे बेसी छै, तऽ जानऽ चाहब जे कोन कोन राज्यसँ प्रवासी सब अयलथि? ई 11टा जे अयलाह हँ से गुजरातसँ अयलाह हँ, अहमदाबाद डिस्ट्रिक्टसँ अयलाह हँ, सानद छै जगह। 11टा? हँ, 11टा एके कम्पनीसँ अयलाह हँ, जाहि दुआरे 11 सङ्गे अयलाह हँ, जिनका हम मुखिया जीके सहयोगसँ जाकऽ मधेपुरमे सुव्यवस्थित ढङ्गसँ व्यवस्था हुनका सबके करबेलियनि। प्लस मुखिया जीके कोषसँ हुनका सबके किछु मदद सेहो कयल गेल, जेनाकि चूड़ा तूड़ाके व्यवस्था, नाश्ता पानीके व्यवस्था, चाय तायके व्यवस्था जे छै से एहिठाम बाथे पंचायतके मुखिया जीके तरफसँ कयल गेल अछि। संतोष जी, जानऽ चाहब जे अहाँ जे ओतऽ गेल छलियै मधेपुरमे जे क्वारेंटाइन सेंटर छै, जे महाविद्यालय पर क्वारेंटाइन सेंटर छै, ओतुका की स्थिति सब देखलियै? ओहिठामक स्थितिसँ हम पूर्ण रूपसँ खुश नहि भेलहुँ, एहि दुआरे जे ओहिठाम शासन प्रशासनके किछु कमी बुझायल। अन्दरमे जे छै से सोशल डिस्टेंसके ख्याल नहि देखलियै। भोजनक कालमे जे छै से बहुत रास आदमी एके सङ्गे ओहिपरमे अटैक करै छै, जेकि बहुत रास गड़बड़ी बुझायल हमरा। साफ सफाइके सेहो व्यवस्था ढङ्गसँ नहि देखलियै। जेना देखलियै काल्हि गेल रही तऽ ग्राउंडमे बहुत लोक बैसलो छलाह हँ, ओहिठाम सुगरके सेहो घुमैत देखलियै। अच्छा, एहि बीच ई जे ई शब्द कहऽ चाहब जे जेना सोशल डिस्टेंसिंगके ओतऽ पालन नहि भए रहल छै और एके मतलब सब कोनो डिस्टेंसके मेंटेन नहि छै, ताहि बीच अगर केओ व्यक्ति संक्रमित नहियो हेता आ ओहि बीच एकटा कोनो एहन व्यक्ति संक्रमित भऽ जेता तऽ एहिसँ तऽ सबके फैलैके डर छै। निश्चित रूपसँ। ताहि दुआरे ई थोड़े कष्टकर विषय छै जे ओहिठाम जे तरहके बात व्यवस्था चलि रहल अछि ताहिमे अगर एकोटा संक्रमित भेलै तऽ पूरा कॉलेजक लोक संक्रमित भऽ जेतै। तऽ एहिसँ किछु बचावके लेल अपने कोनो कदम उठेलियै हँ जे एकर बचाव होइ? जी, ओहिठाम जे अधिकारी छलखिन हँ तिनकासँ बात केलियनि, हुनका हम एहि तरहके बात कहलियनि। अधिकारियो सबके ओहिठाम जे क्वारेंटाइन सेंटरमे लोक छथि ओहिमे बेसी लेबरे क्लासक लोक छथि, तऽ ओसब जे छै से सेहो वैल्यू नहि दऽ रहल छथिन। ई नहि छै जे शासने प्रशासन टाके गड़बड़ी छै, एहि तरहके बात दै छै। बात छै जे हम अहाँ कतेक रास एहिमे सजगता राखै छियै, से सजगता ओहिठामक आदमीमे देखऽके नहि भेटल। ओहिठामक आदमीमे ई सजगता बिल्कुल नहि छलै हँ। संतोष जी, किछु बात उठल छलै जे सोशल मीडिया पर सेहो ई बात फैलल छलै जे खाना पीना जे बासी खाना छै, जे हुनका सबके खाना पीना भेट रहल छनि से ओहि ढङ्गसँ नहि भेट रहल छनि, बासी खेनाइके जे सोशल मीडिया पर गप अफवाह छलै कि सच्चे छलै? नहि, एहि तरहके बात जे हमर जे आदमी 11टा आदमी ओहिठाम छथि जिनकासँ बातो होइत रहैए, खाना पीनाके जहाँ तक बात छै तऽ ओतेक बेसी गड़बड़ी मतलब बासी खाना नहि देल जाइ छै। चूँकि ओहिठाम जे बादमे हमरा बात भेल तऽ खाना बनबैयोके लेल चूँकि कॉलेजेमे बनि रहल छै खाना, तऽ खाना बनबै लए रसोइयो नहि तैयार भऽ रहल छै। रसोइयो नहि तैयार? जी, ओहिठाम खाना अगर बाहरसँ बनवायल जेतै तऽ ओ ठीक रहतै। एहि दुआरे जे केओ ओहिमे जाय चाहै छै से एकरा डर होइ छै जे संक्रमित नहि भऽ जाय। ओहिठामक व्यवस्था जतेक रास ओहिठामक व्यवस्था गड़बड़ छै ताहिसँ बेसी जे ओहिठाम लोक छथिन से गड़बड़ कए रहल छथिन। तऽ ई हाल छै, ई स्थिति छै जे मधेपुरके महाविद्यालय पर क्वारेंटाइन सेंटर बनायल गेल अछि आओर मजदूर जे कहबै से आबिए रहल छै और भारी संख्यामे जे प्रवासी मजदूर सब छै ओ सब अपन अपन क्षेत्र अपन अपन प्रखंड आबि रहल छथि। तऽ संतोष जी, जानऽ चाहब जे ओ सब कोना के एतऽ तक एला, मधेपुर तक जे ओ सब पहुँचलथि से कोन विधि पहुँचलथि? गुजरात अहमदाबादसँ हुनका सबके ट्रेन छलनि हेँ, ओतऽसँ एला मुजफ्फरपुर, मुजफ्फरपुरसँ फेर एकटा बससँ एला ओसब डिस्ट्रिक्ट मधुबनी, और मधुबनीसँ हर प्रखंडके अलग अलग बस छलैए, जे बससँ ओसब एला ओहिमे 18 आदमी छलखिन। तऽ ताहिमे हुनका सबके कोनो जाँच कोनो स्कैनिंग भेलनि हँ? नहि, हुनका सबके जाँच नहि भेलनि कोनो। वएह ओ जे फीवरवला जे जाँच होइ छै ओ केवल मधुबनीमे भेलनि। ओहिके बाद एहिठाम एला हँ ओसब परसू, लेकिन एहिठाम एखन तक सैंपल नहि लेल गेल। कोनो सैंपल नहि लेल गेल। और एखन हमरा सब संगे छथि बाथ पंचायतके मुखिया जी सुभाष झा जी। हुनकासँ हमसब जानऽ चाहब जे जे प्रवासी मजदूर सब एलथि हँ हुनकर की कोना उचित व्यवस्था जे छै से कोन तरहसँ भऽ रहल छै से हमसब जानऽ चाहब। मुखिया जी, स्वागत अछि अपनेके मिथिला 24/7 पर। नमस्कार। मुखिया जी, जानऽ चाहब जे बाथ पंचायतमे 11टा प्रवासी मजदूर एलै हँ, हुनका लेल उचित व्यवस्था की सब भऽ रहल छै? देखियौ, जे 11 गोटा अयला है गुजरात अहमदाबादसँ, 11 गोटाके मधुबनीसँ मधेपुर थाना भेजल गेलनि। थाना जे छै से हुनका सबके हरस्पति सिंह महाविद्यालय भेज देल गेलनि। हुनका सबके तत्काल उतरलाके जस्ट बाद हम जे छै से जे भेल बिस्कुट नमकीन वगैरह सब नाश्ता पानी करा देलियनि, सारा व्यवस्था करवा देलियनि ओहिठाम। और पुनः काल्हि जाकऽ सरकारके तरफसँ जे किछु व्यवस्था छै ओ भेट रहलैए, लेकिन जे ओहिठमा जतेक जे पंचायत हर पंचायतके जे ओहिठमा मजदूर सब रुकल छथि ओ सब अपना आपके ई नहि बुझै छथिन जे हमरा सुरक्षाके लेल सरकारी व्यवस्था केलक हँ। ओ सब जे छै ओकरा दुरुपयोग करै छथिन, न डिस्टेंसके अथी पहल करै छथिन, चैपटार घुमलै जे बेटा खाली खाइ लए नाश्ता लए हल्ला झूठोके मचबै छथिन। खाना हमहूँ सब देखलियै, खाना होइ छै ठीक छै 1 बजे खाना अबै छै, लेकिन ईसब 11 बजेसँ हल्ला मचबैत रहै छथिन। ताहिके लेल हम जे छै से अपना ग्रामीणके लेल और हुनका संगे जे 5, 7 और 18 आदमी कुल आयल छलै और 5 आदमी 6 आदमी, हुनका लेल हमसब जे छै से नाश्ता चूड़ा साबुन चीनी चायपत्ती ई सबके व्यवस्था हम कए देलियै ओहिठाम। अहाँ सब अपन कए कऽ रहू। हम समस्त मुखियागणसँ सेहो आग्रह करबनि जे जँ थोड़े थोड़े अपना अपना पंचायतके मजदूर सबके या भाइ लोकके यदि मदद कए देथिन तऽ सरकार जे करिते छै और ओकरो सबके संतुष्टि भेटतै। हँ, एकटा अफवाह छै जे ओतऽ रहैसँ आदमी डरै छै, जतऽ समुचित व्यवस्था नहि छै, ताहि लऽ कऽ ओकरा सबके ई कनि सहूलियत भेटतै। जी, हम सब जनप्रतिनिधि मुखियागणसँ आग्रह करबनि जे अपना अपना पंचायतके आदमीके अपना ग्रामीणके इहो देथिन जे भाइ जे सरकारके आदेश छै ओ आदेशके पालन करियौ, पूरी लॉकडाउनमे रहियौ, डिस्टेंस बनाके रहियौ, साफ सुथरा रहियौ और थोड़ा बहुत हुनका सबके चाय पानके व्यवस्था सेहो कए देल जाय तऽ ओहिसँ बहुत नीक रहतै। मुखिया जी, जानऽ चाहब जे ओतुका जे सुरक्षा व्यवस्था छै, जे निगरानीके व्यवस्था छै से बहुत नीक कहबै से नहि छै, किएक तऽ ओतऽ जे स्थिति छै अहाँ वाकिफ हैब जे ओतऽ बाथरूमके व्यवस्था नहि छै, टॉयलेटके व्यवस्था नहि, ताहि बीच जे कोनो बाहरी जे ओतऽ रहै लए आयल छथि, जे रुकल छथि, ओ अगर ओहि लाथे अगर बाहर निकलि कऽ चलि जेता तऽ ओहिपर कोनो निगरानी नहि छै। नहि, देखियौ ओहिठमा हम देखलियै हँ शौचालयके व्यवस्था छै आ काल्हि जे छै से रेडीमेड शौचालय सेहो बनवायल गेलैए, ओहो हम देखलियै हँ। लेकिन ईसब अपन मनमर्जीसँ ईसब बाहर जा रहलखिन हँ। हरस्पति सिंह महाविद्यालयमे बाउंड्री नहि छै और ओहिठाम जे छै से सिक्योरिटीके बहुत कमजोरी छै, शासन प्रशासनके तरफसँ सिक्योरिटी नहि छै, ओ सब कखनो भागि सकैए। ताहि लऽ कऽ कोनो आवेदन देलियै हँ? जे आवेदन तऽ नहि देलखिन, जे ओहिठमका इंचार्ज छलाह हुनका काल्हि केना कहलियै जे एहिमे भाइ आदमी भागि सकैए, एहिपर मे ध्यान दियौ। लेकिन ठीक छै, बी डी ओ साहबसँ बात करै छी। आइ हमरा हालाँकि मीटिंगो छी 12 बजे, जाइ छी बात उठेबै, मीटिंगमे ई बात सब उठायल जेतै। जरूर जरूर मुद्दा सब। मुखिया जी, जानऽ चाहब जे किछु दिन पहिले एकटा अहाँ सबके मीटिंग भेल छलै जाहिमे B D O S D O के आदेश छलै जे हर पंचायतमे जे छै से कमसँ कम 25टा बेडशीटके क्वारेंटाइन सेंटर बनबाक चाही, उपलब्ध हेबाक चाही। ताहि लऽ कऽ ई की व्यवस्था तऽ उपलब्ध अछि? क्वारेंटाइन सेंटरके लेल व्यवस्था उपलब्ध अछि। हुनकर जे मानि लिअ बिस्तर वगैरहके छै ओ जहन अयलाके बाद जहन मजदूर एहिठमा पहुँच जेता, आदमी पहुँच जेता, तहन व्यवस्था ओ बी डी ओ कहने छथिन हमरा तरफसँ हेतै, ओ टेंटवलाके कहि देल गेल छै। आओर एखन छै जे मधेपुर जे मुख्यालय छै, मधेपुर मुख्यालयमे जे कोनो लेल गेल छै कन्या मध्य विद्यालय, Jawahar high school, H P S college, ओहिठमा पूरा भेलाके बादे पंचायतके तरफ। अच्छा, जहन ओ फुल भऽ जेतै। जी, एहि दुआरे मतलब जी जी एहि दुआरे जे हॉस्पिटल जे छै हॉस्पिटल ओहिठाम नजदीकमे छै तऽ ओहिठमा ट्रीटमेंटके लेल नजदीक छै। तऽ अपने सब देखलहुँ जे कोना की व्यवस्था छै। और जे मधेपुर प्रखंडके जे बात छै, मधेपुर प्रखंडके अंतर्गत जते भी प्रवासी मजदूर सब आबि रहल छथि हुनका लेल कोना की व्यवस्था छै। और बेसी नीक व्यवस्था कहबै से नहि छै, लेकिन मुखिया जी कहलथि जे हर पंचायतके मुखिया जे ग्रामीण प्रतिनिधि सब छथि ओ सब अगर चाहथिन तऽ व्यवस्था नीक भऽ सकैत अछि। किछु अपन निजी कोषसँ ओहि जे प्रवासी मजदूर सब एलखिन हँ, सरकार तऽ कहिए रहल छै, लेकिन ओ प्रतिनिधि सब अगर किछु अपन निजी कोषसँ हुनका सबके राहतके लेल बहुत ज्यादा कहबै से नहि, किछुसँ किछु चूड़े भेल, चीनिए भेल, जे सुबहके नाश्ता होइ छै, जाहिसँ हुनका सबके ई खगन नहि जे हमसब कतऽ आबिकऽ फसल छी, ओ घर पर जाय लए आतुर नहि होयत। ताहि लए कऽ एकटा पंचायतके जे प्रतिनिधि सब छथि हुनकर ई कर्तव्य बनै छनि जे हुनकर क्षेत्रके, जे हुनकर गामके जे बाहरी मजदूर सब अयलनि हँ हुनकर सबके ध्यान रखथिन, हुनकर सबके ख्याल रखथिन। आओर जे एकेटा कहब जे मजदूर वर्गके जते भी प्रवासी मजदूर सब अयलथि हँ, अगर हुनकर सबके जे घरके कोनो भी व्यक्ति छै ओ सब ओतऽ भीड़ नहि लगबथुन। ओतऽ जे एकटा हुजूम जुटि जाइ छै, परिवारके सदस्य सब ओतऽ एकटा भीड़ एकत्रित कऽ दै छथिन हुनका देखैके लेल, हुनकासँ भेँट करैके लेल। तऽ तैँ कहब जे जते भी छथि, जते हुए एहिसँ सतर्कता बरती आओर अपन पंचायतके जे प्रतिनिधि सब छथि ओ सब एहि बातके ख्याल रख। और संगे एकटा खबर लखनौर प्रखंड के उमरी गाम से भेटल हँ, जतऽ एकटा 55 वर्षीय बुजुर्ग व्यक्ति जिनकर नाम चंद्रबली झा छनि, जे काल्हि अपन कोनो रिश्तेदार से भेंट करे लेल मधेपुर प्रखंड के टढ़िया गाम गेल छलाह और ओतऽ से अखन तक घूमि के गाम नहीं पहुँचला हँ। उक्त व्यक्ति दिव्यांग सेहो छथि, ओ बाजि नहि पबै छथि, हुनकर नाम आ पता हुनकर हाथ पर छपल छनि। जे केओ व्यक्ति के ई देखैत हुनकासँ आग्रह जे हुनकर भाई बैजू झा के सूचित करी आ जे मोबाइल नंबर अपने सबके दर्शा रहल छी से मोबाइल नंबर पर कॉल कए कऽ एकर सूचना दी। जे एकटा व्यक्ति 55 वर्षीय बुजुर्ग छथि और जे अपन रिश्तेदारसँ भेंट करैके लेल टढ़िया गाम गेल छलथि हँ, मधेपुर प्रखंडके टढ़िया गाम गेल छलथि हँ, लेकिन ओतऽसँ अखन धरि ओ घर पर वापस नहि लौटलथि हँ। तऽ कोनो भी व्यक्ति, कोनो भी आदमी अगर हिनका देखने होय, कोनो भी जानकारी हुए तऽ ई देल गेल नंबर पर जानकारी अवश्य दी। और संगे कहब जे सबके ई कर्तव्य छै जे कोनो बाहरी प्रवासी मजदूर वर्गके जते भी लोग अखन आबि रहल छथि ओ अगर चोरी छुपे अपन घर तक पहुँचैत छथि और कोनो भी जानकारी, कोनो भी तरहके जानकारी अहाँके भेटैए तऽ अहाँ एहिपर तत्पर भऽ कऽ और जिनकर परिवारके सदस्य आबि रहल छनि हुनकर ई कर्तव्य छनि जे ओकरा नुकेबथिन नहि, छुपेबथिन नहि, जे पंचायतके प्रतिनिधि छै हुनका सबके सूचित करथिन। ताहि लए ई कर्तव्य अछि समस्त जे परिवारके सदस्य छी हुनको, समस्त ग्रामीणके, समस्त जनप्रतिनिधिके। आजुक लेल एतबी। हम अनिल झा विदा लऽ रहल छी। एक बेर पुनः अपने सबके बीच उपस्थित आयब किछु नव खबरके संग। ताबत तकके लेल धन्यवाद।